ई मलकाइन केना कहै छै बेसी बेसी के दऽ दै छै हमर तऽ इहे काम है तऽ हम नहि करू हम कहै छै हे भगवान गहिकी नहि आबो आ नहि बिकाय नहि तऽ हमर नौकरिए छूटि जायत चल देखी एहि बाजी जो है ना बिजनेस बड़का खोलऽ के हाँ एहि बाजी तऽ खोलबे करबै पोखरी खुना गेलै हाँ। चारू काते घेर देलियै हाँ। आ मात्रे हमरा मन जोगरक हाँस भेट जाय मुर्गी भेट जाय मुर्गी के मोहार पर धऽ देबै हाँस के पानी में धऽ देबै आ तकरा बाद गीत गबै करिया के संगे चल गे रमौल बाली सिमरिया के घाट ओहि में डुबकी लगेबै कटि जेतै सब पाप चल डुबकी लगेबै कटि जेतै सब पाप ए हाँ कहलियै जे हाँस के फार्म एहि साइड में कतौ है कि नहीं हाँ है कथी भेलै कतऽ है? नहीं काम है कनिका अंडा तंडा के वाला बात है कथी ओहि दु ओहि दुआरे अंडा लेबै बिजनेस करऽ चाहै छी ना ए करे ले चाहै छी अंडा लेबै ना हाँ और कुछो नहीं ना कोई ला अहाँके घाटा लगैया से घाटा नहीं अंडा लेबै तऽ ठीक है चलू अहीं के फार्म ये है? फार्म हाँ हमर मलकाइन के ए चलू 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 होतै चलू रे आय मलकाइन कते सुंदर होता है जब नौकरनी एते सुंदर है तऽ मलकाइन ए के मतलब इहे लाइन मारला चलल है आ मारबो गोबर में धसा देबो चल मलकाइन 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 ये ना सुनू ना ए बाप रे बाई तऽ गजब के हास बुझाए रे पीपी हाँक लग एली अंडो बड़का बड़का पारित नहीं तोरा अंडा के कम में छोटे छोटे पाल आ एक्स्ट्रा कमाई होते हैं ए मलकाइन, मलकाइन। मलकाइन नमस्ते नमस्ते कथी चाहिए अहाँ सबके अंडा क्या कार्टून कहू ना हैं कथी भेलै क्या कार्टून चाहिए अंडा से अरे ये कार्टून लेबै ये कार्टून एक परेट हम लगाइए मलकाइन तू रुक न गे माय गे ए हाथ सब कतऽ से अहाँ लेने छियै मलकिनी ई बड़ा ई गजब छोटे गजब छोटे छलै ना हाँ। तऽ किनने छियै बुझलियै एक अच्छा। बाजू उठौने छियै रुकू ना मलकाइन अच्छा। अहाँ हाथ पकड़ ले ध्यान दे अंडा पर दियो ना अंडा है मतलब कि घर जकर में। मतार ओहन है तऽ अंडा कते टा के होतै वास्तव में वास्तव में हमर हाथ सब है लक्ष्मी केना हमही दै छियै पोसने अंडा? छी ने मलकाइन हमही दाना दै छी अहीं सन के हाथ तू सब चुप ना आँय? आ, कहली लेबै हाथ अंडा लेते मलकाइन अंडा ना तू कला बीच में वो छला छै से हमरा कहता जो अंडा सुनू ना। सरियो अंडा सरियो जो कते लेबै यदि हाथ हम लऽ जेबै तऽ अहाँ तऽ काम करला जेबै ने हमरा घरे हैं आँय? हाँ चिंता कर हाथ लेबै जो अंडा अंडा सरियो नहीं कामदार है ने मलकनी ओकरा होइत होते हमर काम छूट जाए कहली हाथ लेबै अपने हाथ जे हमर है एकदम कोटगर गोट बुझलियै दाना है भर भर के खियबै छी भारी भरकम हाथ अरे एकरा अहाँके कते पड़ल रहे लिया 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 अंडा मलकाइन बाप रे बाप रे पीपी आय देखू ने रे कते अंडा बड़का बुझाइ है से एकदम पोछल पाछल देखी ने हमर हाथ दोनों खाए ना बड़ एक बोरा के खाए नहीं हमर हाथ दाना खाए दोसर के हाथ गू खाए मलकाइन ये ने सुनू ने कथी कहै छी हाथ बचा दिअ तऽ एकरे घरमे हम नौकरी रहि जेबै सुनू ने हाँ अपने हम लेबै हाथ हाँ लेबै ये ने सुनू ना जते हाथ है ना जम्मे लऽ ले मलकाइन हम छी दोसर के चंदन घिस रघुनंदन नहीं कर ना तू तऽ अहाँ सबके इहे संस्कार है रे हम एली कनी बातचीत करब कनी कात में जाकऽ ई बीच में टिभक जाइए ए, ए, कथी के हाथ लेबै ना हाँ। हाथ लेबै ना हाँ। अहाँ बैसू ओतऽ जाउ हाथ के कनी निहार हम चाय बनेने लेने अबै ओके ओके चाय बनबै छी अहाँके बे दूध के हाथ के दूध हाथ के दूध के नहीं भैंसी के दूध के जाउ, जाउ, अहाँ जाउ। बैसू जाउ। तू अंडा खा अंडा धरिए हमके जगह गेलियै हाथ किनै लए तेना कहाँ स्वागत केलकै चिंता नहीं कर चल बैठी छी रे आँय? रे वो बुझाय अंडा तो नहीं पारे र जाके देखोगे न तऽ हे हास लेकिन बड़ा नीमन है की हमरा सबसे बढ़िया में कोन लगे ला ला लिया चाय पीबू लिया लिया ए दू रंग के कप कैला है अहाँ घर में हम आदमी के साइज देख के देलिए कि अहाँ बड़का छी तऽ बड़का उ छोटकिन माँ तऽ छोटकिन माँ अहाँ जीवन में बहुते आगा बढ़ब सोच अहाँ के हमरा से मिलैया ए चाय बना देली मलकाइन हमरो देती पहिले हमरा हंस भी कह दे तहन चाय के बोरिए हम तोरा पर उछाल देब होते होते कनी हम चीनी बात कनिका बेसी पड़ि गेल चीनी हाँ। ये ना सुने ना हाँ। आज हास ल जेबै ना हाँ। तऽ मलकाइन हमरा 8000 दै छै अहाँ 5000 देब हमरा हमर पहिले हंस भी कह देबी आँय? कहलिए चाय केहन लगलै नीक है ना बहुत बढ़िया, बहुत देखू हमर जे पूरा हाथ से अहाँ उठा लेबै ना बड कम दाना खाइए एतनी दाना खाए है, बड़का बड़का अंडा पारे है। ये बाप। झूठ काल बाजै छै दू बढ़िया खाए है दू बढ़िया। हाँ दू बोरे। हाँ दू से हाथ है रे, दू दू से। बोरिया चाउर में तऽ हमरा सबके एक बरिस लागि जाइए। बात नहीं बुझलिए, दू बोरिया मतलब दू मुट्ठी, ओकरा कह मतलब चुप। हे मालकिनी, हम ओते अथी बेईमान अथी नहीं छी नौकर, ईमानदार छी हम। रे। दू बढ़िया खाए दू बढ़िया। सुन सुन, पहले ईमानदारी हमरा से कर, हमरा पैर दुखाए जो कुर्सी लेने आ। मालकिनी छियो तो नौकर नहीं छी जो लेने। ओहो आब हमर मालिक होते 5000 दे मालिक, पाँच हम हजार। छोटका मालिक है अब। लिअ लिअ। दुनिया में सब तोहर मालिक के। सुनू ना, दाम कते लगबै छियै? आय हाँस के सेटे नौकर सेटे दाम कहू। बेसी दाम नहीं लगात हमर मलकाइन, बेसी नहीं। तैयो कते अहीं कहू तऽ? तू चुप बे, तू ए लगा ना ले। नहीं नहीं अहीं लगाओ मलकाइन। ऊपर उछले नहीं की। कते हैत? कै जोड़ा है हाँस अहाँके? जोड़ा के बात नहीं करू, 2000 हाँस हमरा लग। दू हम 1000 लेब। मलकाइन ओहो बेच लेबै? हाँ तो नहीं। हम कहलियै दुइये से बेचते। नहीं नहीं, पूरा बेचबै, पूरा बेचबै। ए, हमरा अहू से बड़का पोखरी है, चिंता कैला करै छी? ए, 7000 मालिक, 7000 दऽ देब, जमे हाथ को खियाबऽ पड़तै। आय। ई हद नहि करैया। हाँ। अरे एतऽ छी तऽ माथा दुखाय लागल एकर बात सुनि के, आ घरे जाय तऽ बुझाय दरड़ि कऽ खा जायत। तो तऽ की करतै से पता चलता ना। अच्छा कोनो आइडिया लगबै छी। सुने ना है, हमरा हाथ जे है देखा ना। तऽ ककर फोन एलो। ए सुन, ओ हाथ वाला फोन करे है। ए एतऽ बात मिलतै तऽ केना ये तो है हाँ, छोड़ दू। मिल जते बात, तू चुप ले कनका। तऽ कते दाम लगबै छी? दाम है अहाँ के होइला तऽ 2 लाख 2.5 लाख बहुते है, एमहर ताकू ना। मलकाइन नहीं बिकतै, 50000 कहियो 50000। हाँ, 50000 में तोर बाऊ देतो। आइ हाँ, सुनू ना, कहलियै कथी 2 लाख के आर पर में पड़तै। ए 50000 में तऽ कते नीक अपने दाम लगेलकै। उ अपन दाम लगेलकै, उ अपन दाम लगेलकै 50000। हमर हाँस के दाम अहाँके अहाँ 1.5 लाख रुपया दऽ दियौ, बेसी नहीं दियौ। 1.5 लाख बेसी नहीं। हाँ तू है बैस रह, एना कर बैस। आओ। नहीं नहीं मलकाइन, आइ बैस। एना करू हमरा की ना। हाँ क्या क्या जोड़ा लेबै, क्या मतलब कनि कमो लेबै तऽ ठीक हम दऽ देब। हाँ, कते 500 लिए कि कते 700 लिए? हमरा बुझा कथी है? ने 500 ले ने 700, 250 ले। 250? हाँ। एना करू, अहाँके दाम सुनली, अहाँके व्यवहार देखली, आहा मन आनंद भऽ गेल। धन्यवाद। अहाँके नौकर के व्यवहार देखली, मन तिरपित भऽ गेल। हमर एको- मलकाइन बड नीक है। नाश्ता खेबै? नाश्ता मलकाइन नाश्ता बना के देबै? नहीं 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 नहीं, नाश्ता अखनी नहीं करब। हाँ, बात ई है ने एकर बाऊ के होटल है ताहि दुआरे कही है। कोनो बात नहीं, सुनू नहीं। दुनू गोरा के व्यवहार बड़ा सुंदर, मन गद गद भऽ गेल। एको गो हाँस हम सब नहीं लेब, कैला दिमाग खाइ छी। चल भाई चल चल चल। कथी? एको गो हाँस नहीं लेब रे। आइ अहाँ हमरा नौकरी पर नहीं रखबै? ए हाँस लेबे नहीं है ना नौकरी पर, तो आखिरी हमरा गिद्दी खा गेली। आँय, तऽ हम एते देर अहाँ से बात कैली, एते ढोबा घटली, चाय पियली अपन हाथ से बना के। चाय पियौली, माथा ठीक होवा साथी में बिगड़ गेली, बीच बीच में टोक दादा के हमरा गिज्जा के खिचड़ी बना देलक। तऽ सुन चल, हे, चल। चलू ना, उ नौकर आदमी कथी बात करबै, कनि हे लऽ लिअ, कहली हाँ पाँचो लऽ लू सौ लऽ लू, लिअ। हम नौकरी कर देब 5000 में। मंगनी देबै? हाँ, 5000 में। मंगनी देबै? मंगनी? हाँ? मंगनी जूता खेबै? मंगनी जूता खाइ ले तऽ अहाँके नौकर ऑलरेडी हेबे करे। हे जे मरी से नहीं बाजू से कहि दे। हे तऽ 7000 हम कतऽ सँ दी? अखनी हम पोखरी खुनैली है, देवाल लगैली है, घर बनैली है, 5 लाख हमरा खर्चा है। ए! 7000 7000। जब औकात नहीं है तो कल आबै छी लिए ला। हाँ, से लेबै कहाँ दूरी? हाँ, ये। से सात औकात से। पर नहीं जाओ। हाथ पर जाओ, साइज देखो। हाँ, हमरा पतवाला घर है, पतवाले पर से धकल देब। की बुझै छियै? हो, एगो गप कहै छै कथी? की? हाँस नहीं ले, आ हाँस वाली के नौकर निकलल ले। अच्छा अब एकर बात करू, अहाँ कतेक रुपैआ में एकरा लऽ कऽ देब हमरा, हम कम करब। नहीं अहाँ 5000 में हमरा से काम करा। चलू चलू ना, ई तो अनपढ़ गवार है, एकरा हम तो 5000 में नचि रहल है, पूरा दिन काम करे है। हाँ। अहाँके दिमाग नहीं है? उ हाँस है से ओकरा हम बेचबै। आ उ तऽ नहीं आदमी है। बेचबै तऽ ओ 5000 ला बाप बाप करे के मतलब अहाँ 2000 दै छियै ओकरा। हम 7000 दै छियै एकरा। हाँ, सात 1000 मलकिनी कम कर देली, हम कहलियै 8000। बुझाइया हमरा पसीन कऽ लेलखिन तै पर 5000 कही। चलू चलू 5000 देब अहाँ, चलू। 5000 अकेला करै छियै, खेनाइ हमर देब, रोजी पिनाइ रोटी के। देब। नहीं हम 5000 में नहीं करब, मलकिनी 7000 दै छै। अरे हमहूँ 7000 देब, आउ न। 8000 देबै? आउ न। जाइ छियै मलकिनी 8000 तू तऽ चल, ईमानदार चल, मलकिनी छलै गे। पकड़, चल, चल, चल। चल। हे गे, तू तऽ ईमानदार छलै गे, सब तरी वाली नौकरानी गे। डिरियाय एकरा कथी कहू अब? कथी भेल गो माथा देखल छियै आय माथा तथा दुखाइ नहीं आ ऊ कतऽ गेल नौकरनी चलि गेल चलि गेलै अरे बा कतऽ चलि गेलै दोसर जरे चलि गेलै दोसर में काम करेला हे सब तक तोरे चक्कर हो बुझलिए नौकर चाकर के मिला के रखे है तब रहे है कथी ओकरा हम चुम्मा दऽ दऽ के रखिए हर वक्त तू हुरपेकते रहै छी ओकरा तऽ भक्ति ने दोसर में काम करे ला केना रखिए तऽ जहाँ ग्राहक अयलै हाँस लियल अंडा लियल तऽ उछलै ये नहीं ये ना उछलै जेना मलकाइन हम नहि मलकाइन उ रहे दिमाग खराब कऽ के धऽ देलकै हमरा लग कहाँ उछलैत रहे कखन तो हैं अहाँ लग उछल के देखाउ ना हम टंगरी चीर देब ओकरा ई सब जे है से तोरे बहाना हो बुझलिए ई हाँस बेचे के चक्कर में जे है ने ई रेट के चक्कर में ना करे हाँस जे तोरे चक्कर में अभी तक रह गेलै तनी बिजनेस में लॉसो देखऽ पड़े कोनो बेर फायदो होय है कि सब बेर फायदे होय है बुझि गेलियै आब एना करू ने हम्म। जब हाँस के दाना दो दू डिरिया हाँस हाँ दाना दऽ दियौ आ नौकरनी के भगा दे आ जब में हाँस के बूढ़ कऽ ले तब बेची है आँय बूढ़ में बेचेतै सएह तऽ तोरा कहै छौ, तू बुझी ना दाना दाना दो दिन गोर लागै दाना छै दऽ दोसर दियौ। नौकरानी खोजि लेबै तोरा बुते ओहो नहि होतौ जा पड़तै हमरा अपने मुँह जे खराब छी तऽ कैला पूछै छियै तो